हम राशि अहाँ सबके गोर लगै छी। अहाँ सब यूट्यूब चैनल समिया डॉट कॉमके सब्सक्राइब करू, घंटीके निशान जरूर दबायब। धन्यवाद। नमस्कार, नमस्ते, सलाम। हम छी अक्षय सन्नी और अपने लोगन समदिया डॉट कॉम पर जुड़ल छी फनी सनी के संग। जखन ककरो प्यार भऽ जाइ छै तऽ ओकरा मोनमे रङ्ग बिरङ्गक विचार अबै छै। चारि पाँति सुनल जाय आओर जँ ई चारि पाँति अहाँके हृदय धरि पहुँचय तऽ जतऽ छी जेना छी वाह वाह जरूर कही, ई विशेष आग्रह। सुनल जाय। प्रीतिया प्यास जगा गेल ओ, प्रीतिया प्यास जगा गेल ओ, प्रेम करब हमरा सिखा गेल ओ, बिन ओकरा आधा ई नेहक पिहानी, बिन ओकरा आधा ई नेहक पिहानी, फेर सपना में चन्ना देखा गेल ओ, फेर सपना में चन्ना देखा गेल ओ। ओ बाबू, जखन ई प्रेम प्यार के बात होइ छै तऽ हमरा मोन पड़ि जाइत रहैया प्यार के प आधा, इश्क के स आधा, मोहब्बत के ब आधा, स्नेह के स आधा, प्रेम के र आधा, सबमे छै आधा, तैं एहि लाइनमे बड्ड छै बाधा। हमरा मोन पड़ैया एगो घटना जे कार्यक्रम करऽ लए जाइत रहियै कतहु, रस्तामे एगो बच्चा भेट गेल। ओ बच्चा कहैया जे चलते चलते कहीं रुक जाता हूँ मैं, बैठे बैठे यूं ही खो जाता हूँ मैं, क्या यही प्यार है? हम कहलियै नहि बौआ, ई कमजोरीके लक्षण छौ, जाकऽ डॉक्टरसँ देखा ले। कनिक आगाँ आओर बढ़लियै तऽ एकटा आओर बच्चा रहै, ओ कहै छै बीड़ी जलैले जिगर से पिया, जिगरमा बड़ी आग है। हम कहलियै रौ, एतबे टामे जिगरमे आगि? तोरा पक्का एसिडिटीके शिकायत बुझाइ छौ, बाबा रामदेव वाला गोली खायल कर। कनिक आगाँ आओर बढ़लियै तऽ ओ बाबू एकटा आओर बच्चा रहै, ओ कहै छै तुझमे रब दिखता है यारा मैं क्या करूँ, तुझमे रब दिखता है यारा मैं क्या करूँ। हम कहलियै हमरामे रब? मोतियाबिन्दके शिकायत बुझाइ छै बौआ, लहान जाकऽ कोनो नीक डॉक्टरसँ देखा। ओ बाबू, जखन कनिक आओर आगाँ बढ़लियै तऽ एकटा नन्हिए टाके छौड़ा ठाढ़ छलै। हम कहलियै बौआ रे, तोरा कोन बीमारी छौ? तऽ छौड़ा कहै छै बताना भी नहीं आता, छुपाना भी नहीं आता, बताना भी नहीं आता, छुपाना भी नहीं आता। हम कहलियै बौआ रहऽ दही, बुझा गेल बाबा सिरके शिकायत छौ। अहिना अपने लोकनि हँसैत रहू, हँसबैत रहू और फनी सनी के संग जुड़ल रहू ओनली ऑन समदिया डॉट कॉम।